हमरा लगैए एम्हर मधुबनी, दरभंगा, सहरसा, सुपौल, एहिके बाद समस्तीपुर, मुजफ्फरपुर चूँकि औद्योगिक हब छै, लेकिन तकरा बादो कोनो नमहर इन्वेस्टमेंट जे छै से मिथिलामे, चाहे ओ पूर्वी चम्पारण होइ, पश्चिमी चम्पारण होइ, सीतामढ़ी होइ, शिवहर होइ, एहि सबमे कोनो नमहर जे छै से इंडस्ट्री नहि आयल छलै, कोनो नमहर उद्योग नहि लागल छलै। ताहि परिस्थितिमे जँ सावी लेदर आबि कऽ अपना घरमे किछु काज करबाक कोशिश कऽ रहल अइ, विजय झा अगर एहि चीजके करबाक हिम्मत कऽ रहल छथि, तऽ हमरा लगैए जे साधुवादके पात्र छथि विजय जी, जे बाहरमे उद्योग स्थापित कऽ कऽ बाहरमे अपना आपके पहचान बनेलाके बाद जे छै से एहिठाम आबि रहल छथि। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन पंडौल सूत मिलसँ। काल्हि तक ई पंडौल सूत मिल छलै, जकरा विषयमे हमसभ बड़ा विस्तारसँ जे छै से रिपोर्टिंग अपने लोकनिके देखेने रही। एहि तमाम जे घर सब छै, एहि तमाम घर सबमे जाकऽ एहिठुनका की केना स्थिति परिस्थिति छै, ताहिसँ अपने लोकनिके अवगत करेने रही। काल्हि तक एकरा हमरा सब पंडौल सूत मिलके रूपमे जनैत छलियै, मुदा आब जे एखन वर्तमानमे एकर पहचान छै, ओ पहचान जे छै से किछु दोसर छै। अर्थात सावी लेदर्स जे कम्पनी छै, जे भारतके लेदर मैन्युफैक्चरिंगमे जतेक कम्पनी छै ताहिके अग्रणी कम्पनीमे से एकटा छै आओर वर्ल्ड वाइड एहि कम्पनीके नाम छै, तऽ सावी लेदर्सके जे मालिक छथि विजय कुमार झा, ओ एहि जगहके लेलनि हेँ। आओर बहुत सौभाग्यके बात छै जे लगभग 3 दशकके बाद मिथिला क्षेत्रमे एहि तरहक जे छै से उद्योग खुजऽ जा रहल छै। हालाँकि अपने सब कहब जे एहन तरहक बात व्यवस्था जखन तिरहुत इंडस्ट्रीज लिमिटेड और प्रदीप चौधरी रैयाम और सकरी चीनी मिल के अधिग्रहण केने छलाह है, तऽ ताहि टाइममे सेहो एहन तरहक बात निकलि कऽ सोझाँ आयल छलै जे मिथिलाके कायाकल्प हेतै या एहिठामसँ नया चीनी मिल खुलतै। लोकके लोक लुभावन वादा सेहो कयल गेलै। रैयाम चीनी मिलके जे पार्ट्स छलैए पछिला, तकरा स्क्रैप कऽ कऽ ओकरा भंगारमे बेच देल गेलै, कबाड़मे बेच देल गेलै, लेकिन ओहिके बाद ओहिठाम कोनो नया इंडस्ट्री ठाढ़ नहि भेलै। सेम चीज सकरी सङ्गे सेहो कयल गेलै, लेकिन तकरा बाद गौआँ जे छै से विरोध केनाइ शुरू केलखिन, तऽ जे मशीनके स्क्रैपिंग कयल गेल छलै, जे स्क्रैप कऽ देल गेल छलै, तकरा रोकि देल गेलै। लेकिन एहिठुनका स्थिति परिस्थिति जे छै से किछु आओर छै। विजय झा एकटा नीक उद्योगपति छथि, एकटा नीक बिजनेसमैन छथि आओर अपन बिजनेसके जे छै से वैश्विक स्तर पर पहचान बनेला है। हालाँकि किछु आशंका जरूर जतेने छलाह हमरा सबके, चूँकि पुरान परिचय अइ, मित्रवत छी, तऽ ताहिमे कहने रहथि जे ललित भाइ, हमरा सब तऽ जे दिल्ली गेल रही से सिर्फ शरीरे टा लऽ कऽ गेल छलहुँ हेँ, तऽ ओहिके बाद जे किछु बनेलहुँ हेँ से स्वयंसँ बनेलहुँ हेँ। ताहिमे इच्छा अइ जे जँ बाहर किछु हमरा सब बनेलहुँ हेँ तऽ अपन माटिपर आबिकऽ किछु उद्योग करी, किछु धन्धा करी आओर ओहिमे अपन मैथिलके हमरा सब रोजगार दियनि। कारण जाहि तरहक स्थिति छै रोजगारके से देख रहल छियै, ताहि परिस्थितिमे अगर मैथिल जनके घरमे रोजगार भेटतनि, हमरा सब घरमे कोनो चीजके प्रोडक्शन कऽ पायब, तऽ ताहिसँ पैघ जे छै से कोनो बात नहि भऽ सकै छै। सहयोगीके कहबनि जे लगातार कने कैमरा ओम्हर घुमा कऽ देखाबै जे कोन तरहेँ काज चलि रहल छै। आओर बिहार सरकारके जे बियाडा छै, तऽ बियाडासँ एहि जमीनके जे छै से अधिग्रहण हस्तान्तरण जे छै से भऽ गेल छै। आओर कुल मिला कऽ ई अहाँके 31/8/2022 के in reference to your application dated 31/8/2022, Messrs Savi Leathers has been allotted 6,88,248 square feet, plot number 62 P in industrial area Pandaul for establishment textile। एहिमे जे छै से टेक्सटाइल आओर लेदर्स दुनूके काज हेतै। तऽ कुल मिला कऽ जे छै से काज एहिठाम जोर शोरसँ शुरू भऽ गेल छै आओर सबसँ पहिले एहिठाम टेक्सटाइल यूनिट लगायल जेतै, ताहिके बाद फेर धीरे धीरे लेदर पर सेहो एता। तऽ कुल मिला कऽ एकटा बेहतरीन जे छै से सुखदगर न्यूज छै जे जे चीज जे जे चीजसँ हमरा सब तिरहुत इंडस्ट्री लिमिटेडसँ जे हमरा सब पाकल छलहुँ हेँ, तेहन तरहक बात व्यवस्था जे छै से नहि रहतै। एहिठाम काज शुरू भऽ गेल छै, ओहो बहुत आशान्वित छथि काजके लऽ कऽ। लगातार देख रहल छियै जे हर दिशा दिशामे जे छै हर दिशामे काज चलि रहल छै। हमसभ अन्दरो जाकऽ किछु देखेबाक कोशिश करब। आओर ई बहुत सुखदगर समय छै जे 3 दशकके बाद मिथिलामे कोनो इंडस्ट्री जे छै से ओकर शुभारम्भ भऽ रहल छै। किछुए दिन पहिले एहि सालमे जखन सैयद शाहनवाज हुसैन उद्योग मंत्री छलाह है, तऽ पूर्णियामे एथेनॉलके एकटा कारखानाके शुभारम्भ कयल गेल छलैए। तऽ हमरा लगैए एम्हर मधुबनी, दरभंगा, सहरसा, सुपौल, एहिके बाद समस्तीपुर, मुजफ्फरपुर चूँकि औद्योगिक हब छै, लेकिन तकरा बादो कोनो नमहर इन्वेस्टमेंट जे छै से मिथिलामे, चाहे ओ पूर्वी चंपारण होइ, पश्चिमी चंपारण होइ, सीतामढ़ी होइ, शिवहर होइ, एहि सबमे कोनो नमहर जे छै से इंडस्ट्री नहि आयल छलै, कोनो नमहर उद्योग नहि लागल छलै। ताहि परिस्थितिमे जँ सावी लेदर आबि कऽ अपना घरमे किछु काज करबाक कोशिश कऽ रहल अइ, विजय झा अगर एहि चीजके करबाक हिम्मत कऽ रहल छथि, तऽ हमरा लगैए जे साधुवादके पात्र छथि विजय जी, जे बाहरमे उद्योग स्थापित कऽ कऽ बाहरमे अपना आपके पहचान बनेलाके बाद जे छै से एहिठाम आबि रहल छथि। ई वएह सूत मिलके ई वएह जगह सब छै जे जगहके बड़ा डेप्थमे हमरा सब अहाँ सबके रिपोर्ट देखा चुकल छी। 2 साल पूर्व ही कोरोनाके जे प्रथम वेव छलै ताहिके बाद जखन हमसब रिपोर्टिंग कऽ रहल छलहुँ हेँ तऽ ताहिमे हमरा सब व्यापक रूपे जे मिथिलाके इंडस्ट्री सब छलै तकरो सबके देखेने आयब। ठीक इएह नवम्बर दिसम्बरके ओ समय छलैए। तऽ 2 सालके बाद जे छै से हमरा सब एहि पंडौल इंडस्ट्रियल एरियाके जे काल्हि तक सूत मिल छलै आब ओ मेसर्स सावी लेदर्सके नामसँ जानल जेतै, जाहिमे टेक्सटाइल आओर लेदरके एहिठाम काज हेतै। आओर देख सकै छियै ऊपरमे हम सहयोगी कहबनि कि कनेक जूम कऽ कऽ एक रत्ती देखबथिन जे कोन तरहे एहिठाम जे एखन तकके जे निर्माण छै ओकरा हटा कऽ पुनः नवनिर्माणके दिशामे लोकसब अग्रसरित छथि। जल्दिए एहिठाम जे छै से चार देवारी चारू साइडसँ 12 फीटके बाउंड्री सुरक्षाके दृष्टिए जे छै से कैंपसके देल जा रहल छै। आओर जल्दिए एहिठाम गारमेंट्सके जे छै से जे काज छै से एहिठाम शुरू होइत हमसब देख सकै छियै। तकरा बाद फेर लेदर छै। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा बहुत सुखदगर समय छै आओर जमीन अधिग्रहण भऽ गेल छै 90 सालके लेल सावी लेदर्स आओर विजय झाके बियाडाके माध्यमसँ बिहार सरकारके उद्योग विभाग जमीन जे छै से हस्तगत कऽ देने छनि। ओहो बहुत जोर शोरसँ एहिपर काज चला रहल छथि। आशान्वित छथि जे मिथिलाके जे अपन एकटा पुरान परम्परा छलै, जे औद्योगिक परम्परा छलैक, ओहि परम्पराके पुनः एक बेर वैश्विक मानचित्र पर आनि कऽ आओर मिथिलाके एक बेर पुनः जे छै से समृद्धशाली बनेबाक अहिना जे लुक्खीवला छोट छोट प्रयास छै ओ प्रयास जँ होइत रहतै तऽ निश्चित मानू जे मिथिला आत्मनिर्भर हेबेटा करतै। कहियो बिहारके पहचान मिथिला लऽ कऽ छलै औद्योगिक दृष्टिए। जँ चीनीके बात करी जे 40% चीनी मात्र बिहार पूरा देशके सप्लाई करै छलै, जखन कि ओहि समयमे बिहारके कोटा 50%के छलैए, कुल मिलाकऽ एखन 4% कऽ रहल छै। तऽ बात जे छै से एहन तरहक छै, सूट होइ, सूत होइ, जूट होइ, पेपर होइ, तमाम तरहक जे इंडस्ट्री छलै, जे उद्योग छलैए ओ कतहु ने कतहु मिथिला क्षेत्रसँ निकलि कऽ अबै छलै आओर आइ मिथिला बञ्जर खण्डहर बनल छै। लेकिन जुग जुग जीबौथ एहन एहन मैथिल पुत्र सब जे बाहर कमेलाके बाद अपना घर दिस अबैत छथि आओर ताहिके बाद जे छै से अपना मातृभूमिके सेवा करबाक लेल अग्रसरित होइत छथि। ई एकटा सुखदगर खबरि अइ। आगाँ कोशिश करैत छी जे मित्र विजय झाके सङ्गे बैसी आओर ताहिके बाद जे एहिपर जे हुनकर की केना योजना परियोजना छनि ताहिपर विस्तारसँ हमरा सब बातचीत करब। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरी संग ललित नारायण झा, पंडौल इंडस्ट्रियल एरिया, मधुबनी।